हेलो। हेलो। फुचकी। हाँ रे, हम फुचकी छियै। तू के बजै छै? झूना लाल? हाँ। रे, आ बेलन टाइमे छै। वेलेंटाइन डे है तऽ हमरो मालूम है, लेकिन ई बता तू कतऽ छै रे? हम छियै खेलवा गाछी मे। खेलरा गाछी मे? हाँ। रे रे, हम आइयो तोरा से मिले ला? आइए ने। ठीक हो, हम आबै छियौ, राख फोन। ओतै रुके हैं। रुकल रहिए, हम आबि रहल छियौ। ठीक है, ठीक है, ठीक। गे दैया, गे दैया, आइ वेलेंटाइन डे छै आ हमर बॉयफ्रेंड बजेलकै हन फोन कऽ के, कहलकै खेलरा गाछी आबै लए। आइ देखै छियै, जाइ छियै वेलेंटाइन डे पर कथी दै छै हमरा गिफ्ट बॉयफ्रेंड से, आइ हम देखे लेबै। आइ बड़ नीक लगतै, हम अपना बॉयफ्रेंड साथे बतियेबै। तऽ गे दाइ गे, कहाँ हेतै ओ झूना लाल बॉयफ्रेंड से नहि जान। आइ कतौ लौकै नहि है अखन तक। वएह है झूना लाल। ए राजा जी, ए happy Valentine day. Happy Valentine day, happy Valentine day, happy Valentine day, happy Valentine day, happy Valentine day. ई सब छोड़ू। आ अहाँ ई बताउ कि आइ हम केहन लागै छियै? आप एक नंबर लग रहे हैं, रवीना धन धन लग रहे हैं। है, रवीना ढन ढन नहि होइ है, रवीना टंडन हेबो करे है कन। धन धन लग रहा है। कहलो नहि आबैया अहाँके तऽ। कहलू की राजा जी? हाँ, बोलिए ने। बैसू ने, बैसू ने। कहलहुँ, हमरा लए कथी गिफ्ट लऽ के एलियै यौ? अहाँ जे कहबै से हम दऽ देब। हाँ? हाँ। की देबै कहू अहीं। गिफ्ट में देब अहाँके, गला में दऽ देब। गला के हार? हाँ। यौ, बड़ सुन्दर अहाँ छी यौ, गला के हार हमरा बिन मांगले दै एगो छी। नाम रहि जेतै, एगो हार देलक। से तऽ सही बात कहै छी, जिंदगी भरि तक अहाँके याद करैत रहब जे हमर बॉयफ्रेंड हार देलक एगो। चलिएगा घूमने के लिए? यौ, कतऽ यौ? आँय? चलिए ने मार्केटे दिस। कोन मार्केट? मार्केट में आप जायब? चलिए होटल में, चलिए ने बड़का होटल में। बड़का होटल कतऽ है से? आँय? एन एच लग है। धुर जाओ, एन एच तर के जेतै? अहाँ केहन बात करै छी यौ? एन एच पर बड़का बड़का बस ट्रक सब चलैत रहै तऽ बस आ ट्रक- एते स्पीड में चले है। अपना दुनू गोरा के तऽ हवे में उड़िया देतै उ बस ट्रक तऽ। हवे में? हाँ, तऽ हम नहि जायब, हमरा डर होइया ओते। हमरो डर होइया। अहाँ कहलहुँ तऽ हम नहि बुझै छलियै से हवा में उड़ै छै आदमी। दोसर ठाम चलू ने कतहु आओर घुमै लए। स्टेशन पर? नहि, स्टेशन पर तऽ आओर नहि जायब। स्टेशन पर चलू ने। स्टेशन पर एते यात्री सब रहै है, शोर शराबा करैत रहै कन, बुझलियै? स्टेशन पर अनाउंस करैत रहै कन, यात्रीगण ध्यान दे, गाड़ी नंबर इतना इतना हाँ, से तो आने बोलता वाला है है। प्लेटफॉर्म पर। तो वो बोलता तो है तो क्या होगा? ओ बोलते ना तो अपना सबके डिस्टर्ब भऽ जेतै ने बतियाइ में। किछो नहीं डिस्टर्ब होगा, फोटो सब नहीं सिलती ले फोटो। यौ, सुनू ना, सुनू ना, अपना सबके लिए तऽ इएह आरे खाता बढ़िया है। आरा खाता? हाँ। तो कोई नहीं देखेगा। तें ने कहै छी, आरा खाता में बड़ सुंदर लगतै, गाँव घर के आदमियो सब नहीं देखते। की ये कहै छी? सही बात कहलहुँ। गाल यौ। तऽ एकदम गोल लागैया, एकदम उज्जर उज्जर एकदम। ये कोना नहीं रहते यौ? अहाँ दुआरे हम खास कऽ के सेज केलियै हन, अहें दुआरे। एहिमे तऽ बुझलियै? खर्च बड्ड करैत है। खर्च कथी लगतै? अरे की लगतै बाबू? आनि दै कन खरीद कऽ, बुझलियै? बोरलिंग एगो आनि देलक आ लिपस्टिक आनि देलक, काजर, बस भऽ गेलै। बोरलिंगे टा लगबै छी हम, बेसी मेकअप सब नहि लगेलहुँ। तबहो मगर बहुत साफ लगतै। लगै छियै ने? हाँ। यो सबसे सुन्दर छै अपना टोलामे, सबसे सुन्दर। चलू ने तऽ कमर चलब तऽ कनि। गे माय, गे माय, आइ वैलेंटाइन डे है आ लेकिन हमर मधुआ बॉयफ्रेंड हमरा फोन नहीं केला हँ। पता नहीं कतऽ व्यस्त है, नहीं है से नहीं जाए। सबके लवर होते अपना अपना लवर ला फोन केने आ से हमर फोनो नहीं केलक हँ। जाकऽ देखै छी हम कतऽ है। अगर कतौ जे रहलै एनी ओनी तऽ ओतै तऽ हम एकरा दशा बिगाड़ि देबै। हमरा नहि फोन केलकै, एकर मतलब कतौ लागल होतै, ई कतौ लागल होतै। आ कतौ जे रहलै कोनो छौरी मौगी लग, एकरा तेरहो करम बिता देबै हम, तेरहो करम बिता देबै। हम लड़की कुमारी छी, सबके दुलारी, हम मटक मटक कऽ चलबै, नहि केकरो से कम छी, मस्त मलंग हम उमक उमक कऽ चलबै। यो राजा, लऽ लिअ ओठबा पे चुम्मा कि जतरा आई बनि जतियौ। यो राजा, लऽ लिअ ओठबा पे चुम्मा कि जतरा आई बनि जतियौ। कतौ नहीं देखाई है, कतौ नहीं देखाई है। गेदा गेदा आ ललिया ओठबा पे चुम्मा की जतरा आई बन जाती हो यो राजा ललिया ओठबा पे चुम्मा की जतरा आई बन जाती हो। कथी के जतरा बन जतै बीच में हम खतरा आबि गेली रे टटीवा तोर फुटा कर फुटा कहि के तन सबके लवर सबके बॉयफ्रेंड सबके आ के नहीं होते फोन के अपना अपना लवर के आ वैलेंटाइन डे के दिन छै आ से तोहरा फोन नहीं केलही आय कैला ई छोरी ई छोरी ई छोरी के है ई हमर मौसी छियै। मौसी छियै? हँ। ओह तो पहले ने कहे के चाही मौसी छियै ता झूठो के हम खिसिया गेली ई मौसी। यौ हँ। सुनू ना, अहाँ की ओकरा साथे गप करे में लग गेलू यौ? आँय? हँ, कहू ने हम की? तऽ कते बेताहुल भेल छी। आइ वेलेंटाइन डे के दिन में अहाँ दोसरे से गप करे में लागि जाइ छी। ओ के है यौ? ओहो हमर मौसिए छियै। ओ मौसी लागल? हँ। बुझियौ हमरा तऽ मालूमे नहि छल से अहाँके मौसी यऽ। अहाँके मौसी हमरो मौसीए लगतै, यानी कि तऽ चलू ना करी। मौसी मौसी है अहाँ नहीं हिनकर मौसी छी तऽ हमर मौसी लगबै? है अहाँ नहि छियै हिनकर मौसी तऽ हमर मौसी लगबै? है है अहाँ छी हिनकर मौसी तऽ हमर मौसी लगबै? है बता भऽ गेलहुँ हन। है ये ई अरे होतै ने हाँ। हमर मौसी, अहाँके मौसी यऽ ना? हमर मौसी छियै। हाँ। है ई रहै ने यौ अहाँके मौसी? हमर दुनू मौसिए लगतै। रे अहाँके तोता। दुनू आबि गेलै गोलफन हमरा मारत। भागो दे हमरा, बाप रे बाप, भागो दे हमरा। ये धोची। हे टुनकी वाला रे। जा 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 भागि गेलै। गे धोची तू के छे? गे गे हम ओकर गर्लफ्रेंड छियै गे। गे तू ओकर गर्लफ्रेंड छी तऽ हम के छियै? हम के छियै? हम गे छी ओकर हम की गर्लफ्रेंड। जाने गेलै तू के छे? हम छी ओकर गर्लफ्रेंड, हम छी ओकर लवर, तू नहि। तू तऽ मौसी छी नहि? गे दैया गे दैया, यानी कि अहाँ छियै ओकरे गर्लफ्रेंड? हाँ। के एकर मतलब? कहक एहिके मतलब ई मनसा हमरा से धोखा केलक, धोखा केलक। हमरो से प्यार करे है, अहाँ से प्यार करे ये। अहूँ से प्यार करे ये। गे my गे बुझियौ। My. चलू तऽ ये पकड़ै छी। दुनू एहि गोटे बाँह धोखा पकड़ देलकै के ये। पकड़ के अखन चलू। के हम देखा दै छी। चलू तऽ चलू तऽ। चलू तऽ। अरे टूटी बा कत छै? भागै छी भाई के दुनू मारत हमरा। भागो दे हमरा। दुनू के आबि रहल ये, दुनू मिल के मारत हमरा। ये बहिन जल्दी सन पकड़। चल गे बहिन पकड़। आ एकरा तऽ धोखा देलकै, सारा राजा के। सिखा देबै। ई हमरा साथे एते बड़का धोखाबाजी। आय, रुक रे रे रुक रुक। पानि बेथरे हमर गहूम सुखा गेल। आइ सरबा के कहली जे दमकल लऽ कऽ आबै लए, आ से दमकल लऽ कऽ नहि आयल। ऐं ई गहूम कखनी पटेबै से नहि जानि। अरे बा, ई के भागल अबै है? ई के भागल आ रहल है? हटा हटा हमरा लवर के छोड़ा। हमर लवर के छोड़ा ना। हाय हाय लवर तोहर बाद में होतौ, पहले हमर कवर है ई। हाँ तोहर कवर मतलब? ये ई हमर बेटा है झूना लाल। तोहर बेटा? हाँ। तोहर भिनसरे से खोज रहल ये हान। बुझा। गहूम हमरा पटाबे के है। आ ई सरबा फिर आ, फिर आ, मार मार खा दे, मार खा दे, मार खा दे, फिर आ। और और मार, और मार, और मार। कहाँ रखे? आबि गेल अंक। तू हमरा एते बड़का धोखा, एते बड़का धोखा। अच्छा ई सब बताओ, अहाँ सब किया एकरा जे घेरे छलियै? ए की बात? ई हमर लवर है आ हमरा धोखा देखो आई छोरी से प्यार करे है। हे करै है? हमर लवर है आ हमरा धोखा धोखा ई छोरी से प्यार करे धोचिया बेटी से। पहले हमरा से प्यार करे छले। अरे पहले हमरा से करे छले। पहले हमरा से। गे हमरा से प्यार करे छले गे। बुझियौ आइ शर्मा के ठीक से ककहारा नहीं अबै है। हैं औआ से शुरू करै है तऽ अ ए ऐ लिख लै है आ क क क में फंसि जाइ है। हैं आ तकरा से यहाँ से प्यार करै छी? ई कोन बात? ई कोन बात? ई कोन बात? आइ वैलेंटाइन डे के दिन छले, सोचलो हमरा लवर घूमे तो बाजार जाके, आ से ई एक नंबर के टुनकी वाला ठकरबा है। हमरा धोखा दऽ के दोसर अरे छोरी से वेलेंटाइन आइ वैलेंटाइन डे के दिन में हमरा फोन नहीं केला आ हमरा नहीं फोन कऽ के आइ छोरी के लऽ के छल चौरी में। अरे आइ छोरी के लऽ के। वैलेंटाइन डे कोन पबनी भेलै? आँय पाबनि हम तऽ छलै। छठि के नाम सुनने पाबनि रहियै। छलै, पाबनि। दिवाली के नाम की कहली? पाबनि छलै। हमरा पते नहि, तोरा पता हौ? पबनी है रे पबनी। ते आयल छलै मिलै ले। हम छठि के बारे में जानै छी, दिवाली के बारे में जानै छी, दशहरा के बारे में जानै छी, लेकिन वेलेंटाइन डे ई कोन पबनी है से नहि जानि। ऐं हमरे सिखबै छै तू हमरे ई सिखबै छै। गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के पबनी है। एगो लड़का एगो गर्लफ्रेंड, लड़की बॉयफ्रेंड के पबनी। गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हाँ। मतलब प्रेमी छौड़ा छौड़ी प्रेमिका के- के। के हाँ प्रेमी। बुझियौ एहिमे बोरबा के कोनो काज नहि। कोनो काज नहीं, तो हट जाथुन, हट जाथुन। हाँ। जाथुन। हमरा हवाले कऽ दऽ। कह देथुन। हाय, हाय, हाय। एकर तक कचुमर बाहर कर देबे। बेटा है, एकर छोड़ू, एकर छोड़ू, छोड़ू। नहि, हम एकरा अपना जे लवर के नहीं खिजमत करे के होते हम करबै। छोड़ू सरबा, एखन तक मोछ के पम्मी निकलल नहि आ चलै है प्यार करे। ई गर्लफ्रेंड संगे हंसुआ बेलना टंगै है, हंसुआ बेलना। बुझै छियै बाबू। चल आइ तोरा गरा सा पर जे चढ़ा कऽ आ दू खंडी काटि देबौ हम। चल चल, जाओ अहाँ से, जाओ जाओ जाओ। ठीक छै। एकरा हम सोझ कऽ देबै आइ। अइहे अइहे। प्यार भोगिया करने तू के दल के आब छोड़ा प्यार देबै। कर। अइहे मुँहे चल फुला देबौ चपले चपले। अइहे कर मुँहे पर छोड़ देबो अभी। चल चल। बाय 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 बाय। फुट्टा करके। बाप रे बारे कपूत ना रहा। इएह दुआरे तोरा पढ़बै छी लिखबै छियौ। अहाँके छौड़ी से प्यार कर। मोन लागै छै। मन लगै है। चल चल, दम कल खींच के लबै छियै, गहूँ पटबै छी का। ना, हमरा तऽ नहि होइए। नहीं, उएह खेत में खिंचाइ के पिचाइ देबौ। चल शर्मा कहीं के। हम्म? नखलिए सब्सक्राइबर बाबू, नखलिए यहाँ सब धिया पुता सब केहन बदमाश है आइ काल्हि के युग में। हम्म? बुझियौ पढ़े के उम्र में कोन कोन काज कऽ रहलै हन। हम्म? वैलेंटाइन डे पबनी मना रहलै, वैलेंटाइन डे। बुझियौ तऽ जकरा औआ के लूरि नहि, ए आई के लूरि नहि, आ से जे वैलेंटाइन डे पबनी के जे है जशन मनेतै। हम्म?